मोहित सूरी जे अपन करियरमे कतेको फिल्मसभ कयने छथिन ओ जे सुपरहिट भेल अछि, मुदा जे हिट नहि भऽ सकल अछि तऽ ओ कल्ट क्लासिक सेहो बनल अछि। तहिना मोहित सूरीके जे फिल्मसभ रहै छै, विशेष कऽ ओकरा कहल जाइ छै जे दक्षिण कोरियाली फिल्म सभसँ मिलल जुलल बुझाइत रहल। तहिना ई बातके चर्चा कहबै तऽ पहिनहुसँ होइत रहल छै, मुदा एखन बेसी भऽ रहल छै जे फिल्म जे आयल छै सैयारा फिल्मके, जे जहियासँ रिलीज भेल छै तहिएसँ ई बात सबके चर्चा भऽ रहल छै सामाजिक सञ्जालमे खूबसँ जे ई film a moment to remember जे दक्षिण कोरियाली फिल्म छै ओहिसँ मिलल जुलल बुझा रहल अछि। एकर जे किछु दृश्य सब छै जे ओहिना ओहिना मिलल बुझाइ छै ई सैयारा फिल्मसँ। तहिना अहूसँ पहिने हुनकर जे फिल्म आयल रहै मर्डर 2, सेहो द चेजरके रीमेक बुझाइ छै, लोकसब कहने छलखिन, बुझा रहल अछि दक्षिण कोरियाली फिल्म जे रहै। तहिना अवारापन फिल्म आयल छै जे अ बिटर स्वीट लाइफके रीमेक बुझाइ छै, इहो दक्षिण कोरियाली फिल्मसँ प्रभावित बुझाइए। ताहिके बाद जे फिल्म आयल रहै एक विलेन, जे श्रद्धा कपूर आ सिद्धार्थ मल्होत्राके रहै, सेहो I saw द विलेनके रीमेक बुझाइ छै, इहो दक्षिण कोरियाली फिल्म तऽ कह सकै छी। मुदा विलेनके टाइममे, एक विलेनके समयमे ओ ई बातके स्वीकार नहि कयने छथिन मोहित सूरी जे ई फिल्म रीमेक छै कहि कऽ। सैयारा फिल्मपर सेहो हुनकर अखन तक कोनो प्रतिक्रिया ओ नहि देने छथि। तहिना मुदा कह सकै छी जे ऑडियंस जे छै देखऽवला सेहो सब कहै छथि जे हुनकर विशेष कऽ फिल्मसभ दक्षिण कोरियाली फिल्म सभसँ प्रभावित रहै छै।